माय गे माय, मन थाकि गेल ई पंखा कीनैत कीनैत। हमरा कते दोकान घुमली तब ई पंखा किनलियै, भारियो लागि गेल। माय गे, आह, हाथो दुखा गेलै गे माय। कते सील मारना है, कतऽसँ भांगू नहि भांगू। चाची, कहना छलियै एकरा नहि भात करे। चाची। हाँ बुआ। अरे बाप रे बाप, पंखा ले लिए ये? हाँ, देखो ने, लवका पंखा ले लिया। कते गर्मी भऽ गेल छलै ने। ओहो, अच्छे तऽ गर्मी है कन। बड़ नीक पंखा है बुआ, 2000 रुपया लेलकै या। 2000 में? हाँ, 2000 में, आ गारंटी लेलकै या 1 साल के। आ ये चाची? हाँ। तऽ एहने पंखा हेतै? हाँ, एहने उजरा नहीं देखै छी ई। की होतै, ओना के देवाल में लगा देबै ने तऽ भरि घर नाचि नाचि के हवा देतै। तब राति के सुतै लए आनंद से सुतब। माय गे, कते गर्मी लगै छलै। देखू ने, एते सील मारि देने छै ने कि खुलबे नहि करै छै। कतऽ कतऽ सील मारि दे। मिस्त्री के बजा के आ तकर बाद अहाँ छेट कला लेब। हाँ। कथी लए अखन करै छी, परेशान भऽ जायब अहाँ। ठीके कहलियै अहाँ, राखि दै छियै अखनी आ मिस्त्री के बजा के तब लगवा लेबै। हाँ, होतै होतै, जाइ छियै, राखि दे। एना वहाँ से पकड़ू ने कनि बौआ, ये अस्थिर से। से तऽ लाउ ने, हम धो दै छियै। गे माय गे। आ ओरिया के आउ। अहाँ ओरिया के आउ ने, चलू ने। कनि ठीक से ओना पर्दा उठाउ ने। आउ। एतै धरू। हाँ, ए माय गे। लाइक देलू, लाइक देलू। टांग हाथ टूटा गेल ये बुआ, पूरा ई सब दुखाए बुआ ये। हाँ। ये ना सुनू ना, कहीं की कहै टांग छी? दबा दियौ ना। हे। दुखाए है। ठीक है। दबाउ तऽ कनि ई गोर दबाउ, बड़ ई अथी करे है, दुखाए है। लाउ ने, लाउ ने। दबा दियौ। जाय दै छी। होतै। बड़ थाकि गेल हेबै ने ये? हाँ हाँ, ये बुआ, बड़ जोर दुखाए है। अरे तोरी के, पायल कते सुंदर है कान। हैं? पायल जे चोरा लेबै तऽ हमर माय बड खुश हेतै। बाप ले, हमर माय पेल में पेल लेतै, जुनूर जुनूर चलतै तऽ बजतै। बाप ले, चाची, चाची, बुझाए छुति लाले, छुति लाले। चाची हे, छुति लालियै? छुति लाले। चाची, मच्छर काटे है? लाउ, हम होक दै छी अहाँके। चाची, छुति लालियै ये? आइये छुति लालियै? लाउ, जानि दै छी, लाउ लाउ लाउ, जानि दै छी। ये चाची, छुति लालू तऽ हमहूँ जाइ छी। ये हम जाइ छी तऽ अहाँ छुतू, तऽ थाकल आयब। बाप रे बाप, पायल घोली देखते तऽ बड खुश हेतै। पायल घोली मायके जाइ छी, जल्दी छन कहि देना। माय, माय गई गई, की करै छी गई? रे, तरकारी काटै छियै। कतऽ तू साँझ के चलि जाइ छी घुमै लए? गई माय। रे, की रे? गई, एहन चीज हम लेलियो जे कथी? तू देखबी तऽ खुश भऽ जेबी। रे, कथी लेली जे हम खुश भऽ जेबै, बोल? हे देखी, पायल चोला के आनलिए, देखै छी? पायल? हाँ। जे कते दैया के सुंदर ले। दैया। देखी ना गई। रे, कतऽ से एते सुंदर पायल लेली रे? आइ ई चानी के पायल ले तो हमरा कते दिन से मन लागल रहे, लेकिन ओते पाइ होइ छलै ने हम ई जे छै से पायल गढ़बै ओते छलियै। बाबूओ कमाए है कौन हैं जे रे पैसा तोहर हेतौ। बाबू रिक्शा चला के केना के घर परिवार चलबै छै आ कतऽ से हमहूँ गाना छियै गुंजा तें। छै से गन। देखी न घोली देखी न पहिले गे माय, गे माय, रे बाबू हमर सोना रे, हमर बेटा कतेक सुंदर तू घड़ी हमरा लाइन देली, पेन लियो। पहन ले न तो। गे माय। तू ले ले तो आन लियो बुलिया अरे रे तो। कतऽ एहन हाथ लगलो रे एहन ए। नीक घड़ी पायल? कतौ छै चोला के अनिए तोला पेल होइ छै मतलब हो ना। अरे बाबू, हम खाना बनबै छलियै आ तू तू खाने में लागल रह। कहलियो कि जे जैबै ने परसू खुना हाँ दुर्गा मेला देखै ला। हाँ चैती दुर्गा जी लगले हन ने, तऽ आब जेबै पायल पेन कऽ, नहि तऽ हमर पैर ओनाही रहै छलै, नीक नहि लगै छलै। छपना बेते बेता छौ तें छपना तोला पुला भऽ हाँ जाइ रे छौ। बाबू। आ नहि लैतियो एहन बेता तऽ तू कोन छपना रे पुला बेटा करिते? कहै छै कि अपन बेटा भाती के हाथे आ दूसरा के बेटा लाती के हाथे, दोसर के बेटा थोड़े देत रहे। ठीक छै बाबू, अपन एते ऐछ मौज कऽ लेबही तू? नहीं रे बाबू। हम राखै छियौ, हम हल्का खाना बनबै छियौ। खाय ला बना, हम जाइ छियौ फेल देखै छियौ कतौ हाथ छाप कऽ के। रे बाबू, चलि लेकिन अंगना मे सम्हरि- चलेलियै पायल, उएह अंगना फेल जाइ छियै, देखबै खोजे लेकिन है कि नहि। सुन, जाइ छै तऽ बड नीक, लेकिन देख सुन कऽ जी आगे पीछे जे पकड़ाइ। बुढ़िया नहि तऽ अछिल बात देते छियै नहि। दे हमरा अछिल बात दे, कतौ नहि पकड़ैयौ। आँय? दे हमरा, दे हमरा, दे। खुशी रह रे बेटा, अहिना तू आनिहे चोरी कऽ कऽ कऽ। आ ई जे छै से देखै छी बिना छाई छप्पर के घर छौ, जे एहि पर जे छै से यही मनाबै छै भगवान से जे कोठा पिटा जाय। ये बुलिया हमरा लैते हुए लातो लात छत पिटा देतो, लातो हाँ। लात। ठीक छै बाबू, जो लुलु लुलु लातो जो। लात करोड़पति बनि जेबै हम गे। ठीक छै, हम देखैत रही बनबै न। छी, जो। जाइ छियौ। हाँ जो, देख सुन कऽ। मांगी मैं भरि घर खोजि लेली, कतौ नहि भेटल पायल। कतौ हम खोजी? आब खोलने रहितियै तऽ कतौ घरेमे रहितियै कि नहि? कहाँ है कतौ? आ खोलबै हम की कैले? भेल चाची? की कहू ये बौआ, पायल कतौ खोलली है ने, आ टांग में देखै छी तऽ नहि है। कतौ गेलै नहि गेलै, कुछ ये नहीं पूरा। चाची। हाँ। हमरा तऽ बुझाया की कथी? अहाँ जे गेल छलियै पंखा आनै ले। हाँ। पंखा नहि आने गेल छलियै? हाँ ये। हमरा बुझाय ओनिये ने गिर गेल की। बुझाउ से तऽ हम सोचबे ने करली। ये बौआ, अहाँ एते बैठू, बुझलियै? हम जाइ छी कनी रोड में खोजना अबै छी। एके बेर केना दुनू हम पायल अकेले बैठियो? हाँ बैठू ने। केना एके बेर दुनू पायल खुलि गेलै, क्या ने गेली? जाओ जाओ अहाँ, हमरा तो आब फबि गेलै। आब तऽ देखिए की छबै कन गल में राखने। अरे बाप रे बाप, थु, ई छम नहीं लगे हमरा तो बुझाइए पंखे लो जाओ, अपना गोल में लगा देबै, कतेक हवा देतै। मैं तो और खुश भऽ जेतै, हवा वाला चीज लऽ जेबै तऽ। जल्दी जा। कतौ नहि मिललै, भरि दिन खोजि लिअ। बाप रे बाप, जान बचि गेल। आइ तऽ आइ तऽ देख लेतै तऽ आइ तऽ कते बात कहिते, मालबो कहिते। ने ने गई। हाँ रे। गे पकड़ लगई बुढ़िया, जल्दी पकड़ न। गे माय गे, रे कथी लेलही रे? पंखा ओरिया के पकड़ न गई। बाप रे बाप रे, बड भारी छौ रे। के ने छै पकड़े हे कन बुढ़िया। रे कथी छियै रे बुआ? पंखा है छियै ने, देखै छियै मटकी। पंखा? देखै नहि छियै नवका गे पंखा है। माय गे माय रे बौआ, रे बड गरम होइ छला रे कतऽ से एहन हाथ लगलो रे अरे बाप रे कतौ छै लगले तोरा की जरूरी होबै कोइ देखबो केलको तोरा कहि देबो आ तू जाके लोक लग बाजि देबही जे हमर बेटा ई जाने रे हम कैला बजबै हमरा एते बुड़बक छै जे हम कहबै हमर बेटा चोरी कऽ के आनलकै हन रे चुप हमरा कोइ पूछतै तऽ कहबै कि हम अपने जे छै से खरीद कऽ लेलहुँ हन गे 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 एतऽ लगेबै पंखा तऽ कते हवा देतै गे लेकिन एहिटा केना लगेबै रे बौआ रे अपना घर में तऽ लाइनो नहि छै दिया जारै छै दिया पर केना कऽ खाना बनबै छै रहै सही में तू बता भऽ गेल छै छै। आँय? हम्म बिना लाइन के जे चलतै चोल पंखा के घर में लाइन नहीं रहता पोका फंसा के पोल पर छै हाँ आ ओतऽ छै तैल घीच के आनि के आ तकर बाद चला के लगा लेबै कोइ बुझबो नहि रोड पर करतै से लऽ अयबी रे बौआ ठीक छै लेकिन बड़ नीक कहाँ फाटै छै अरे हमर घर में कोन उड़ी बीड़ी लागि गेलै एक बेर पायल हरा गेल आ पंखा हरा गेल आ ई बौआ के कोना चली घर में रहबियो कतऽ चली ये बौआ ये हाँ कनिया ये ना सुनू तो बौआ ये हाँ चाची आ की कहै छै पंखा छलै ने हम ओहि दिना लेने छलियै कि नहि से कहू तऽ तऽ हाँ। पंखा की भऽ गेलै जा हम की जाने नहि हम हम तऽ हमरा तऽ पढ़ाई के लेट होइ छलै ताहि दुआरे हम भागि ये गेलहुँ हम नहि कनिया रहलहुँ एना जे अहाँ बाजै छियै से हमर बच्चा पंखा लेलखिन कि हम सब की करबै ये पंखा से लऽ बात कऽ नहि है दीदी की कहै छै हम गेल छली पायल हमर हरा गेलै ने पायल हरा गेल? हाँ तऽ हम खोजै लए गेल छली चाची के पायलो हला गेलै नहि ये से तऽ हमर बेटा मिलल। बजबे नहि केलै ई बात नहि मिललै तऽ हम कहलियै बौआ के रखने छलियै घर में अहाँ रहितियै तऽ कोई पंखा थोड़ी लऽ जैतियै चोरा के कनिया बाहर नहि, चलू ने चाची, कहै आउ छी ने, आउ चलू ने। ने बाहर चलू आँय? बाहर नहि हमरा पढ़ाई के लेट होइ छलै ने हाँ तें हम चलि एलहुँ नहि कहलहुँ तऽ हम कनिया, रहतू हम अहाँके सब की करबै घर में तऽ दिया जलबै छियै आइ कोनो हमरा सबके लाइट लाइन सो छै सो बात है उ दोछिनिया सबके कहियो नीक नहीं हेतै ओकर बेटा मरतै उ जे हवा लगेतै ने जे पंखा से ओकरा देह में 17 टा रोग भऽ जेतै कहियो नीक नहीं हेतै की बात केहन गारि मूर्खा सोनिया सबके गारि टाटी छेद वाली लागि सबके। जेतौ हैं? हमरा कहै छै दुख तोरा ओकरा देलक। बेटा के खैबे गालि दै छी ने कोनो कहियो अपना नीक सबके नहि बारेमे होतै बुझै ये छै दीदी ये कनिया हाँ। एना जे हमरा घर दुआर में आबि कऽ अहाँ गारि दै छियै से अहाँके विश्वास होइए हम अहाँके पंखा से नहि बात लेलहुँ। नहीं है दीदी ओकर घर में झोली उड़िया देतै हे खाय लए चाची नहि हे पुगतै हे चाची हे अतऽ नहि गालि दियौ हे ये अतऽ नहि तो गालि गाल दियौ नहीं देबै मन जरै है कहियो ओकर भावन से तो कमाई नहीं ओकरा कनिया हे। से कहू एना हमरा सुनते टोला मोहल्ला में तऽ की हे कहतै? चाची अहाँ हमरा जाउ, अहाँ अंगना में देखियौ आबि के गऽ। गालि दै छी हम जेबो नहि करब आइ ओते दिन से शौक अंगना से हम अथी करने छली पंखा कीन के लाबली जे गर्मी लगैया जहिना पंखा के हवा खेबै तहिने हाल दीदी में लकवा पकड़ हे लेतौ कनिया, गोली हे। पकड़ हे। लेतौ रे कहै छै लकवा पकड़ि लेतै हम दऽ दियै तू चुप तू यहाँ तऽ औला अथी करैत रहै छी बात करे है कनिया गोली पकड़त ये सुनू ने। कोई फुट्टा कोई फुट्टी सब के ये धिया चाची पुता ये जे छै ने कोई लऽ ये गेल गालि देखबै देबै तऽ बगल हम आइ बगल दिन में। से नहि जायब अहाँके हाँ। अंगना हूँ। अहाँ के कइले छटपटा के लगैया अहाँ लेबै तब ने अहाँके गारि लागत नहि कनिया एना गारि दै छै तऽ केना हम अपना बाल बच्चा के अहाँके अंगना जाय देम बोल उ बात नहीं है दीदी कथी करू मन जरि गेल है उ देह ठीक छै। जे हम टांग में जे पायल पिन्हतै ने ओकर टांग गलि जेतै कोइ फुट्टी सके के हमर लऽ गेलै नहि लऽ गेलै रुक ना देखै छी ये माय गई ई ई जेना माय बेटा गप करे है हमरा कुछ दालि में तऽ काला जरूर लगे है आय बुझा है कि एकरे किरदानी है ई ओना तऽ नहि उगलतै से हम लेना छी कहि के कोनो बातमे एकरा फंसा के अंगना लऽ जाइ छी दीदी ये ना सुनू ना बौआ ये की भेल आब कनिया हाँ हाँ चाची एना आउ ना कहू ना अब देखू ना जे लऽ गेलै से तऽ लऽ गेलै ना चलू हाँ। ना बौआ ये देखू ना खाना चढ़ल छलै मसाला नहि है कनी हम दोकान जेबै बुझलियै अहाँ चलू कनी देर बैठब नहि ये चाची कनिया देखियौ अहाँके पायल चोरी भऽ गेल हन पंखा चोरी भऽ गेल हन आ कहूँ हमर बेटा जब फेर किछु सामान अहाँके गायब भऽ नहि, जायत नहि, तऽ हमरे ओ बेटा के नाम लगेबै नहि ओ अंगना में बैठल रहतै ना हाँ। तऽ हम लऽ के चलि अबै चट्टे नहि होतै चलू आब चलू राति भऽ चलू गेलै। चलू होतै हाँ, चलू। दियौ ना। चूड़ा लाल हम आबै छियै चाची अंगना छियै होतै चल चलू गे माय गे माय फेर गेलै हन अगर जे कहूँ कोनो सामान लेतै आ कहूँ पकड़ा गेलै तब तऽ हमरा पायलो आ पंखो दुनू जे छै से धरा जेतै लेकिन हमर बेटा तऽ छै 64। केना हाथ लागऽ देतै सात चोरके एगो चोर छै हमर बेटा ठीक छै कुछ ने कुछ तऽ लऽ कऽ अयबे करतै बौआ ये हो, एकटा बात कहू तऽ हम अहाँके देखू ने अथी की कहै छै चॉकलेट कीन देब बुझलियै हाँ। बड़का वाला चॉकलेट नहि होइ छै अहाँ 2 दिन 3 दिन खेबै तबो नहि सठत बौआ ये एकटा बात कहू ने अहाँ पायल लेलियै ने ए चाची हे हमरा फचाउ ना हम चल जायब तब हम नहीं ये ना सुनो हाँ, ना ना, हम्म। छोड़ू ना कोनो बात नहीं हम मजाक केली मजाक केली चलू चलू घर में अहाँ बैठब आ तब की कहै छै हम जेबै मसाला लै ले चलू अच्छा चलू ना तो तू नहीं मनबै ये ना सुनो लिअ अहाँ बैठू बुझलियै हम हाँ। आबै छी चट्टे मसाला लऽ के अहाँ मसाला ला जाइ छी हाँ? हाँ हम आयब तबे जायब अहाँ की ठीक है जाओ हम होत। बैठल रहब अते होतै होतै हाँ। आबै छी हम टाँटी वाला आब तू की करै छी हम देखै छियौ ने तू चोरी करै छै कि नहि हमरा तऽ शंका छौ कि पूरा तू ही चोरा के लऽ जाइ छै आइ जे तू चोरी करबे ने तऽ हम तोरा देखाबै छियौ धरतीमे मुड़ी रगड़बो चलि गेलै चलि गेलै ले बाप ले बा यह मौका तऽ छै चोरी करे के अरे टाटी वाला ये मौका छै चल ना चल तू घर जाइ छै हमहूँ आबै छी पीछा लग चल अरे बाप रे बा एहिमे पैसा लखने कि एहिमे लखने कोन लिए नहीं लिए जे नहीं जाए कि एहिमे लखने बाप ले कोन चलैए नहीं चलैए बाप रे ना एके बेर में नहीं हेतै छपटा छमान छक्को नहीं लगतै हमरा पर तब तक बुझलियै मोबाइले लऽ लै छियै मोबाइलो देखब अपन मोबाइल फिल्म सब देखबै मोबाइलमे चूड़ी लऽ लै छी माय लए चूड़ी बड़ सुन्दर अरे वाह रे भगिया ये न सुन ना एगो बड़का झोरा दै छियौ बुझले आ ताहिमे तू लऽ जइहे मोबाइल आ चूड़ी आँय कथी कहै छै कथी कहै छलै नहि, आँय? चाची, से हम नहि चोरी करै छी ना आँय आइ तऽ पकड़ेला कि नहि पकड़ेला नहीं देखै चलू मोबाइल ये देखै छलिए आइ चूड़ी ला माय के दुनू माय बेटा के एके पेट हौ आइ चोरी करबे चोरी आइ तोरा हम देखो जात आइ त कोन के चोरी करने सिखा के चोरी करने सिखा बोल त तोरा अथी वाला कोढ़ी वाला आइ तोरा धिया पुता कहि के तोरा घर में राखि दे जो तू चोरी करे ले आ तोहर माय केहन हो अखनी तू रुक अखनी हम पुलिस के फोन करै छियौ आ तोरा जेल में दऽ आबै छियौ सब चोरी बनि आइ तोहर निकलि जेतौ केना केना कहै छै केना कहै छै? चोरी नहि कर छी चोरी नहि कर छी आँय कोरी बा कोरी फुट्टा लखवा ल रुक तू हम फोन करै छी पुलिस बा आइए तोरा जेल में लऽ जेतौ चक्की पीसी हा तू माटी वाला हमर पायल वाला पंखा दऽ दे नहि तऽ आइ चुप करके एना एना घुमो हेलो हाँ हाँ नमस्कार ये ना सुनू ना हमर घर में एकटा छोटका चोर बंठू अथी पैस गेल छै हमर पायल चोरा लेलकै आ पंखा ई चुनापुर से हाँ आओ आ पूछब सब तरी वाली के घर गुन छियै कहि के देखा देत कोई ए कोढ़ीबा के एते पकड़ के रखना छी जल्दी आओ कोई फुट्टा नहीं तन देबे कि नहीं देबे तू पायल आ अथी पंखा ले छै कि नहीं आय कहाँ करै छै माइयो संस्कार देने छौ ले छै कि नहीं बोल त तू ओना नहीं मानबे ये तो तोहर बाबू मुंह में गोली आप ये सब तरी वाली हाँ हाँ जी हम ही हैं कि नहीं जी ये ना सुन ये चोरबा है हमार ये है पायल आ चोर। पंखा लो लेना है तो ये दो देते अरे साला उठो तो उठो उठो यहाँ तुम भी छोड़ के आ रहे हैं हाँ नहीं सर नहीं सर ऐसा ही फोन की इसने ऐसे ये चोर पागल है के लिए हाँ? आए? घर में घुस घुस के चोरी करता है रे हाँ पेट कमा के खाने होता है कमा के खाने होता है नहीं तुमको। एकर माइयो एकर मिलल भगत है एकर माय हाँ ओ, इसका संस्कार गार्जियन भी है हाँ चोर का दोनों माँ बेटा को हम जेल में ले जाके इतना पिटाई करेंगे नहीं हम कथी कहै छी हाँ। एकरा एकर घर पे लऽ जाइ छी बुझलियै कि नहीं एकरा थप्पा मारि के निकालि दियौ हमरा ले जाओ इसका घर चल चल टाटी वाला उठ यहाँ से। चल चल आ कोरी बा चल चल गे दैया गे दैया गे पंखा नहियो चलतै तैयो हमरा देख कऽ लगैए कि जे पूरा देह हमर ठंडा भऽ गेल आइ हमरा पसेना नहि यऽ नहि तऽ हर समय हमर देह लगै छलै गर्मीमे भिजले रहै छलै आ देखियौ अखन कते ठंडा ठंडा लगैए आ देखियौ पायल कते नीक छै। आँय, घड़ी सबके सपनामे हम देखै छलियै, आइ हमर बेटा सब हमरा पूरा कऽ देलकै। हम तऽ कहै छियै हे भगवान, कहियो जे छै से देखू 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 पंखा पंखा अरे देखू। हम कहली कि नहीं बाप, चलो तो। अब तू कबूलता नहीं तो ए, पंखा चोर की खानदान चोर बच्चा को यही सिखाती है चोरी करना। हाँ भैया पायल गई माई गए। ई की ए हमर घड़िए चोरे न छले। ए, कैसे गार्जियन आप बच्चा को यही काम सिखाते हैं कि चोरी करना? में नहिरा से ले लिए हम। क्या करता ई ई पायल जे है ई नहिरा से देलक अहाँ के पिन्हल? अपना भाई के। निर्लज, लाज नहीं होइए निर्लज जी, बेशर्मी। तुमको क्या है? हाँ तुमको नीचा उतरू ने, नीचा उतरू ने। बेटा के इहे संस्कार दै छियै? धिया पुता के लोग नीक सिखबै छै, पढ़बै लिखबै छै, अहाँ चोरी करबै लए सिखबै छियै? बेशरम कहीं का नहीं तन बेटा चोरी करके लाते मैं राख क्या के सर सूत के क्या सर बेटी वाली नहीं तो चल चोरी। सर सर करती है, चल सामने में तुम्हें हाँ, बताता हूँ थाना मैं। में ला जाओ, आ चक्की पीसे। चल निकल। याओ कनी पकड़ू ना। अरे हमको बोटिया पकड़ने के लिए पंखा लग जाय छै, पंखा हवा खेतै। बाप, जिंदगी में तो कहियो देखलो नहीं बे कोई नहीं आने। सर, अरे ये- हमरा एके गो बेटा या मांगल चागल नहीं मारियो। ओ एगो बेटा इसलिए इसको चोरी सिखाती सुनो है। ना, एके गो बेटा है ना ते खातिर ओकरा चोरी सिखबै हाँ। आ कमाई खाए चोरी के मर जो के चोरी में पानि ल के केहन छै तू? कनि अहाँके हम दियादनी लगम एहन। हां, दियादनी त दियादनी के घर कटतै। आँय ला ए, सब ज्यादा बात है ना, थाने पी चलो। लेना छै। चल थाने चलो दोनों। सर क्या ज्यादा सर सर करेंगे, और सर कुछो फोड़ चोरन दूंगा मैं छलै? तुम्हारा। आँय कोई और कुछो चोरन छलै? क्या कुछ पैसा लऽ दऽ कऽ अहाँ समय से एते मामला खत्म कऽ दियौ। क्या बोली तूने? वो रिश्वत देगी हमको? रिश्वत? लीजिए। शर्म नहीं आता तुमको? हाँ, हम रिश्वत खोर लग रहे हैं, बताओ ना। आज जे पति छोड़ देबै कहीं ना, ये सुनू ना इंस्पेक्टर जी, आज जे छोड़ देबै ना त काल्हि फेर दोसर के घर में लूट। नहीं नहीं, इसको छोड़ेंगे नहीं। हवालात में ऐसा हम चक्की पिसवाएंगे कि जिंदगी भर नानी दादी सब याद हाँ, रखेंगे। जाइए लेके। सर, अहाँके पैर पकड़ै छी। प्यार पकड़ना वहीं पे बारा बाबू के जाके, हमको नहीं। चल वहाँ पे। कनिया, हमरा बेटा के बचा लिअ। हम कथी बचाओ? हम कथी चोरबा के कथी ले बचाओ? फेर चोरी करे ले हमर घर में। जे हमर बेटा कहलकै से हम पैलिए, लेकिन आइ दिन से हमर बेटा एहन कर्म नहि करतै। नहि करतै। अच्छा, माफ अहाँ कर दियौ। केहन माय छी, हमरा तऽ से समझ में नहि आयल। जखनिये ई पायल एगो लऽ के आयल अहाँके, हम तखनिये ने अहाँ बेटा के चारि थप्पड़ मारितियै से जाउ जकर पायल से दया ग तऽ अहाँ राखि लेलियै हँसू के। कनिया, कहलियै कि हमर बेटा जे अगर कतौ काम करतै, कहिया बढ़तै, तब कतौ काम करतै तऽ एहि झोपड़ी से हमरा कोठा घर केना बनतै? ओ तऽ कहलियै केकरो तो केकरो चोरी कुछो से तू झोपड़ी से महल बनवाएगी? दीदी, यहाँ मेहनत का सुनो ना। नहीं। हँ सर, उएह बात हमरा दिमाग में घुसि हे गेलै रहए। चोरी के धन चोरिये ने होइत होइ छै, बुझलखिन कि नहि? आ एते बात राखि लो तऽ ओकरा पढ़ा लिखा के कुछो बनाओ जे घर अथी की कहै छै, पढ़ि लिख के कुछो बनतै उ आ कमा के देतै एकरा कि आ चोरी कितनो भी करके चोरी नहि। कर लो, करवा लोगी ना तो बरकत नहीं होगा। सही अहाँ कहलियै कनिया, लेकिन बहुत मेहनत बड़ा से बात कमाओ अहाँ और खाओ। कहलियै। ओ तऽ चीज समझ में नहीं आवे दीदी अहाँ के। बच्चा से आइ हमरा आइ खुलि गेल। ऐसा हम शरीर नहि लेकर खुद कमाती है, बच्चों को पढ़ाती लिखाती। माफ कऽ दिअ। हम आइ दिनसँ बच्चाके जे छै पढ़ाइ लिखाइ पर ध्यान देबै आ नमके रोटी खैबै, लेकिन घरसँ बच्चाके बाहर नहि। हाँ, अहाँ तऽ की कहै छै, औरत के नाम पर कलंक भऽ गेलै। एकटा औरत छै घर बसबै छै, एकटा उजाड़ै छै, तऽ अपने घर उजाड़ै छी। कनिया, एना नहि कतहु बजियौ। इंस्पेक्टर जी, क्या छोड़ कीजिएगा? दियौ एकरा, बुझलियै? आब ओकरा गलती के एहसास भऽ गेलै। हँ, नमके रोटी हम खैबै, लेकिन हमरा लेल उएह खुआ अमृत समान रहतै। सर, आइ दिनसँ अहाँ सुनबो नहि करबै कहियो, हम बेटाके एहन करम नहि आ करऽ जब देबै। सुनबै ने तऽ हम अहाँके फेरो फोन कर देब। हँ सर। हँ, तब छोड़ जे दियौ। सजा दैके है से देम सर। देखो, आइंदा से अभी से कसम खा लो कि हम खुद नौकरी करेंगे, बच्चे को पढ़ाएंगे लिखाएंगे, अच्छा आदमी बनाएंगे। हाँ, ये सर। चोरी चकारी से पेट भरेगा? नहीं सर, नहीं। मेहनत से खाओ। जी सर। अभी छोड़ दिए हैं, अगला बार तो छोड़ेंगे नहीं। नहीं सर, जाओ। बाबू, तोरा तऽ हम कहै छलियौ ने जे ई सब नहि आन तऽ तू कही माय, एहन घटना नहि हेतै, ई समस्या नहि एतै। आइ की बात भेलै देखी। हम तऽ गलती करिते चलिए, तू कहाँ हमरा मना केली से नहि कर। आँय? बौआ, हम तऽ बच्चा छलियै तें गलती कऽ देलियै, तू के एको बेर कहली? आँय? एते बात हम नहि जानै छलियै, लेकिन आइ हमरा आइ खुलि गेलै बाबू, जे अपना जएह एक पैसा छै ओहीमे जे छै से भगवान फलित दै छथिन आ उएह एहि नमके रोटी छै, अमृत समान समझि कऽ खा कऽ रहै, गुजर बसर करैके चाही। दूसराके धन दौलत पर नहि लोभ करैके चाही। देख लेलियै सब्सक्राइबर बाबू सब जे एखन केहन केहन लीला जे छै से हमरा साथ भेलै। सही कहि कऽ ओ सब गेलखिन जे जितनी अपना यऽ ओतनीमे अहाँ सबर रखू, जितनी चादर यऽ ओतनी टांग फैलाउ, यानी कि दूसरा धन दौलत कुछो पर लोभ नहि करू। ओना सब बच्चाके भविष्य खराब होइ छै, जेनाकि हम माँ भऽ कऽ बच्चाके भविष्य खराब करै छलियै। तऽ अपना अपना बाल बच्चाके समझा बुझा कऽ केकरो चोरी डकैती नहि करऽ देबै, आओर पढ़ेबै लिखेबै, आओर आगे भविष्यके लेल बाल बच्चाके सोचबै।